ई दृश्य मात्रसँ बुझा जायत जे मेला अछि। ओ मेला मात्र नहि, मेलाक महाबाप। एहिठाम जतेक भीड़ संसारक कोनो मेलामे नहि लगैत अछि। हँ, हमसभ चर्चा कऽ रहल छी कुम्भ मेलाके। एखन कुम्भ मेला प्रयागराजमे लागल अछि। करोड़के संख्यामे लोकसभ ओतय पहुँच रहल अछि। कुम्भ मेलाक आयोजनाक शुरुआतक उल्लेख पुराण आ हिन्दूक पौराणिक किताब सभमे उल्लेख भेटैत अछि। सभसँ बेसी लोकप्रिय कथाक अनुसार समुद्र मन्थनक क्रममे अमृतक बून्द पाबऽके लेल देवता आ असुर बीच युद्ध भेल छल। एहि क्रममे अमृतक किछु बून्द हरिद्वार, उज्जैन, प्रयागराज आ नासिकमे खसल छल। इएह कारण अछि ई चारू शहरमे कुम्भक मेला आयोजना कयल जाइत अछि। पुष पूर्णिमाक सङ्ग महाकुम्भके प्रारम्भ भऽ चुकल अछि। एकर समापन 26 फरवरीके महाशिवरातिक सङ्ग होयत। महाकुम्भमे शाही स्नानक बहुत महत्व मानल जाइत अछि। मान्यता अछि शाही स्नान कयलासँ व्यक्तिक मृत्युक बाद मोक्षक प्राप्ति होइत अछि आ ओकर पूरे पाप दोष सब समाप्त भऽ जाइत अछि। जानकार सब कहै छथि शाही स्नान कयलासँ व्यक्तिके हरेक प्रकारक दोष ग्रह वास्तु दोष शारीरिक दोष पितृ दोष आदि दूर भऽ जाइत अछि। एहि दुआरे सेहो लोक एहिमे स्नान करऽ पहुँचबे करैत अछि। कुम्भमे खास कऽ जे एखन प्रयागराज लागल अछि ओहिमे गङ्गा जमुना आ पौराणिक सरस्वतीके मिलन अछि आ तेँ एहिठाम लोक स्नान करऽ पहुँचबे करैत अछि।